कपड़ा आर सब गंदा कए के रखने छै। हैं, देखी तऽ। रे बेटा, एने या, एने या, पढ़ै लए जा रहल छी? हाँ। आ देख, मोन लगा के पढ़िहे, समझली? बहुते पैसा हम खर्चा कए रहल छियै, समझली? हाँ। अगर हमर कभी बेइज्जती करे भी तो समझ ले, मास्टर के गोली मार देबे कपार में। जो मास्टर ने बढ़िया से नहीं पढ़ेते बिहार में, समझली? जो जो पढ़िए, हाँ, गोली मार देबे कपार में। आय मुखिया जी, बगरे बगरे। ई तो मुखिया जी छिके। प्रणाम मुखिया जी। हाँ हाँ हाँ, प्रणाम प्रणाम। की भेलै, कोनो बात छै की मुखिया जी? चमरू तोरे बेटा छखन? हाँ हाँ मुखिया जी, चमरू हमरे बेटा छै। की भए गेलै, कुछो कह देलकै की? नहीं नहीं, भेलो कुछू नहीं छे, तोरा बेटा बहुते मूर्ख छन। है, हमर बेटा मूर्ख? हमे तो ओकरा बढ़िया स्कूल में पढ़बै छियै, तैयो हमर बेटा मूर्ख केना भए जेतै? नहि, ई नहि हुए सकै छै कि हमर बेटा मूर्ख छै। मुखिया जी, अहाँ केना कहि सकै छियै कि हमर बेटा मूर्ख छै? हमे कहन छियन बगरैत, तोरा बेटा बिल्कुल मूर्ख चपाट छन। नहीं नहीं मुखिया जी, अहाँ एना नहीं कहू। हम अपन बेटा के बढ़िया स्कूल में पढ़बै छियै, हमर बेटा मूर्ख नहीं हुए सकै छै। अहाँ ई पहिने बतबू कि हमर बेटा की कहलकै और की भए गेलै जे अहाँ ओकरा मूर्ख कहि रहल छी? अहाँ बतबू हमरा पहिने। ठीक छै बगरे, तो हमरा बात ध्यान से सुनो। मुखिया जी, 14 नंबर के रोड रहे ने, हाँ। पास भए गेलै। आब बचलै की नंबर, वार्ड नंबर 10, ओहिमे एगो गली मे नाला छै, नाला ओकरा पास करे के छै। गिट्टी बालू गिरा देने छियै, कुछ सामान बाजार मे रुकल छै, ओ बाजार सामान आबि रहल छै, ठीक ने? ओ बना देबै। हाँ हाँ, सामान लिखो तो, सामान लिखो और जाके नाला बढ़िया से बना दो वार्ड नंबर 10 में। हाँ, बना काम दै छियै। वैसा न करियो कि जे कि गांव वाला पब्लिक भी पसंद करे। हाँ। कोई तरह के दिक्कत आरी नहीं हुआ। हाँ, पक्की काम होके चाही। हाँ हाँ। उ जे नहीं एगो गली पीछू में, ओहिमे भी कचरा मुखिया जी, बहुत फंसे। प्रणाम। हाँ हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम, बैठियो बैठियो। बैठे छी। कहै रहियै उ मतलब जाति प्रमाण पत्र जे छै ने, ओकरा में सिग्नेचर करवाए के रहे। हाँ हाँ, दियो ने। लिअ। और कोनो काम छै तऽ बोलियौ, हमरा जनता ने चुनले छै, हम जनता के काम के लिए हम तैयार छियै काम करे के लिए। नहीं नहीं मुखिया जी, बस भाग ले, यही हम सिग्नेचर करा ले रहियै। ठीक छै मुखिया जी, तो चलै छियै। ठीक छै, ठीक छै, ठीक। तो अपना लए काम। अरे है, छौड़ा के छियै रे? चिन्है नहि झुकी? नहि चिन्है छियै, बोला ने तनिगो, पूछि लियै के छियै नहि छियै, कहाँ कर छिकै। अच्छा, बोलाय छियै। रे छोरा, ए भैया। हाँ, की बात छै, बोलो। बड़ा टाइट आवाज बुझबै छै। हाँ, सही बात छै, बहुत टाइट आवाज। बाप का नाम किस करे? कहिना तो सियादी को की। नुनू, सीआईडी नहि छिकिए, तो हमरा नहि चिन्है छै? ना। अरे नुनू, हमे ई पंचायत के मुखिया छिकिए, समझला? ठीक छै, बोलो, कथी बोलेलो हमरा? पहले ई बता, बापक नाम की छको? हमरा बापक नाम बगरेज छिके। ओ बगरेज के बेटा छे रे, ओकरा चिन्हते छियै हमे। ठीक छै, कोन क्लास में पढ़ै छे? तीसरा में। अच्छा, अभिये तोरा टेस्ट ले लै छियै, देखै छियै तो कते बुद्धिमान छे। ई किछ के? 10 टकिया। ई किछ के? 10 टकिया। ई किछ के? 2 टकिया। ठीक छै, आइमे सबसे ज्यादा जे मूल्यवान छै ओकरा एगो तो लग जाबे सकै छै। बड़ा मूर्ख बच्चा बुझेले, दूध का लग गेले उठाय के। हम तो सोचलिए कि पढ़ल लिखल हेतै, बढ़िया बच्चा हेतै, तेजगर हेतै, तऽ दूध का लग गेलै। अच्छा कोई बात नहीं छै, काल्हिखना फेर ओकरो टेस्ट लै छियै। अरे यहाँ आ, इएह में से एगो चुन। कहि रहियौ कि ई जे छै, अरे यहाँ आ, इएह में से चुन एगो। बड़ा मूर्ख बच्चा बुझेले, खाली 1 टकिए लेलकै, 5 टकिया 10 टकिया धरले रहि गेलै। अहिना मूर्ख के बच्चा पूरे पंचायत में नहीं देखले रहियै। अच्छा मिलै छै बगराइत तऽ पूछै छियै ओकरो बेटा जे 1 टकिए खाली लेलकै। मुखिया जी, हम छौड़ा के पढ़बै में बड़ पैसा खर्च करने छियै। हम एखने जाके हम छौड़ा से पूछे छियै कि रे तू एहन काम किया करली? ए मुखिया जी, हम एखने जाके पूछे छियै छौड़ा के। रुकू अहाँ, हम जाइ छियै छौड़ा के पूछे। पूछे ने छियै कि हमर इज्जत सब मिट्टी में किया मिला देली तू? ये लिए हम तोरा पढ़लियो रे। ए आइ हम ओकरा पूछै छियै कि तोरा हम जे एते पढ़बै छियौ। रे छोरा, इने सुन, तोरा जे हम एते पढ़ा लिखा रहल छियौ ये दिन देखे के लिए रे, ए कि हमर सगर तू बेइज्जती करबैत रही। की भेलन तोरा? की भेलै ई पूछी कि की नहीं भेलै? तू मुखिया जी के साथ में की की करने छी? भरि गांव में हमर थू थू भए रहल छै। कहै छै कि बगरैत के बेटा बिल्कुल मूर्ख चपाट छै, एते एते पढ़लका लिखलका कोनो काम के नहि छै, बिल्कुल मूर्ख चपाट छै। और एते तू बैठ के खेल रहल छी। पप्पा रुको, हमे तोरा सब बात समझाबै छियौ। अरे तू की समझेबी? लोग की कहि रहल छै कि बगरैत के बेटा चमरू 10 टकिया के जगह 2 टकिया घर उठा के आयल। एहन मूर्ख तऽ भरि दुनिया में नहीं हेतै। जब मुखिया जी 10 टकिया दे रहल रहे तो तू 2 टकिया उठा के चलि एली। पप्पा चलो एगो तोरा चीज देखबै छियौ। की देखेबी तू रे? बोलिए ई बस, ई बस का उठबो, चलो बाहर ले। अच्छा चली तो देखी की कही। बरसात पर भारी लगे छौ रे। ये एकरा रख देलिए, अब बता की कहै छी? ना छौ पप्पा, ई बसका सिक्का से भरलो छै। सिक्का सब भरल छै? ये लिए हम कहलहुँ कि एते भारी किया लागि रहल छै? देखो पप्पा, जखनी जखनी हम परी घर आबे रहिए तखनी तखनी चार लोगों के बीचो में तो मुखिया जी ने सिक्का दे रहे उठबै ले। कहे रहे तोरा नजर में जे सबसे महंगा सिक्का छै उ एगो उठा के लेके चल जो। और हमरा मूर्ख समझी के रोज हमरा से एगो सिक्का उठवाबे रहे और वो हमरा देखी देखी खूब हंसे रहे। मूर्ख हुआ समझते रहले और हमें बस काके भरते रहिए। अगर हमें 10 टकिया सिक्का उठा ले छियै वही दिन से खेल खत्म भए देतियै। आबे बोलो के छै मूर्ख? अरे वाह वाह वाह, की बात छै, एहन गप छै हम तऽ बुझे नहि पारलियै पहिने। तरे तर तरे तत ई चमरू बेटा हमर ई सिक्का से ई बक्सा भरि लेलकै और मुखिया या गांव वाला के पतो नहीं लागे पारले। चार जन जब करेंगे तेरी बुराई तब समझ जाना कि तू बेटा मचा रहा है तब भाई ओ भाई।